चौरचन पाबनि परम महान, पाकल पूरी पकवान। खैर, हमर आवाज़ तऽ ओतेक नीक नहि यऽ, नहि हम सिंगर छी कि अहाँ सबके हमर आवाज़ नीक लागत, लेकिन मिथिलामे एकटा पर्व मनायल जाइ छै, पाबनि मनायल जाइ छै, जकरा अपना सब चौरचनके नामसँ जानै छियै। लेकिन की छै चौरचनके इतिहास, की छै चौरचन पूजाके पूरा कहानी, और की मिथिला पर कलंक लागल रहै चोरीके, कर चोरीके, ई वीडियो में अपना सब सबटा गप करबै। तऽ चलू वीडियो के शुरू करै छी। प्रणाम, नमस्कार, हम छी चंदन झा और स्वागत है अहाँ सबके हमर चैनल मिथिला जंक्शन पर। आइ अपना सब गप करबै चौरचन पाबनि के इतिहास के बारे में। अहाँ सबके बता दिअ कि 16वीं शताब्दी से पहले चौरचन पाबनि बहुत ज़्यादा लोकप्रिय नहीं रहे, लेकिन 16वीं शताब्दी में सबसे पहले अहाँके इतिहास के तरफ लऽ कऽ जाइ छी कि 16वीं शताब्दी में मिथिला में राज करै छलखिन हँ, या फिर एना कहि लिअ कि मिथिला के राजा छलखिन हँ राजा हेमंत ठाकुर। और हुनका ने लोभ लालच नहीं रहे गद्दी के, लेकिन तैयो ओ राजा घोषित भेलखिन। अब अपन शासनकाल में ओ कर नहीं देलखिन, और ओहि टाइम में भारत में मुगल साम्राज्य चले छलै हँ, तऽ ओ कर नहीं देलखिन, जाहि कारणसँ अकबर के पता चललै ई गप। और अकबर जे छै मुगल के भेजलखिन कि जाउ और हिनका लऽ कऽ आबू। तखन हेमंत के लऽ कऽ गेल गेलै दिल्ली, और दिल्ली में हुनका कारागार में दऽ देल गेलै। तऽ जखन राजा हेमंत जेलमे छलखिन तखन ओ एकटा ग्रंथके रचना करै छथिन जकर नाम छै ग्रहणमाला। अब ई ग्रहणमाला से बहुत ज़्यादा प्रभावित भऽ गेलखिन मुगल सम्राट अकबर। अकबर के बहुत नीक लगलै ई ग्रंथमाला, कियाकि एहिमे लगभग 1088 साल के बहुत सारा तिथि सब जे छै दर्ज दर्ज रहै और बहुत किछु रहै, तऽ ओहिसँ बहुत ज़्यादा प्रभावित भेलखिन अकबर। तऽ ई ग्रंथ ग्रहणमाला से बहुत ज़्यादा प्रभावित होइके कारण सम्राट अकबर जे छथिन ओ मिथिला राज्य वापस लौटा दै छथिन राजा हेमंत के और कर मुक्त कऽ दै छथिन मिथिला राज्य के। तकर बाद फेर मिथिला राज्य वापस लऽ कऽ लौटै छथिन, वापस आबै छथिन मिथिलामे अपन राजा राजा हेमंत। तऽ जखन राजा हेमंत कर मुक्त मिथिला लऽ कऽ वापस लौटलखिन मिथिला, तखन हुनकर धर्मपत्नी, हुनकर कन्या जे छथिन हेमलता, हेमलता कहलखिन कि आइ मिथिला के चंद्रमा कलंक मुक्त भऽ गेलै, आइ चंद्रमा के अपना सब दर्शन करबै और हुनकर पूजा करबै। मिथिला के जते भी लोग छलखिन हन सब बहुत ज्यादा रुचि देखेलखिन ई पूजा में। और तकरे बाद राजा हेमंत मिथिला के पंडित सबसँ राय विचार लऽ कऽ, परामर्श लऽ कऽ जे छै ई पर्व के मिथिला के लोक पर्व घोषित कऽ देलकै। और तकर बाद से मिथिला में ई पर्व के काफी प्रचलन भेलै और तखने से 16वीं शताब्दी से ई पर्व के एतेक लोकप्रियता के साथ मनायल जाइ छै। अब बहुत गोटे कहथिन कि चंद्रमा के पूजा किया, चंद्रमा तऽ कलंकित छै, तऽ फेर हुनकर पूजा केना भऽ सकै छै? तऽ ओहो कथा हम सुना दै छी। पौराणिक कथा के अनुसार श्री गणेश जी जे छथिन ओ अपन मूषक पर सवार भऽ कऽ कैलाश के चक्कर काटै छलखिन हन, तखने चंद्रदेव जे छथिन ओ हुनका पर हँसि देलखिन और हास्य जे छै व्यंग्य हुनका पसन्द नहि एलै, मतलब गणेश जी के पसन्द नहि एलै। तऽ गणेश जी कहै छथिन कि अहाँ हमरा पर किया हँसि रहल छी, हमर उपहास किया उड़ा रहल छी? तऽ चंद्रमा कहै छथिन अहाँके जे शरीरके बनावट यऽ, अहाँके शरीर देख के हमरा हँसी आबि रहल यऽ। तखने गणेश जी जे छथिन बहुत ज़्यादा क्रोधित भऽ गेलखिन, बहुत ज़्यादा तमसा गेलखिन और तखने ओ श्राप देलखिन चंद्रमा के कि जय सूरत पर, जय शरीर पर तोरा बहुत ज़्यादा घमंड छो, ओ शरीर जे छै नष्ट भऽ जेतै, तू कुरूप भऽ जेमे और आइ के बाद जे तोरा तरफ देखतो ओ कलंकित मानल जेतै, भले ओकर कोनो भी जुर्म नहि रहे, लेकिन तोरा तरफ देखे वाला हर इंसान जे छै कलंकित मानल जेतै। तऽ श्राप के बाद तुरंत चंद्रदेव के जे छै भक खुलि गेलनि, तुरंत हुनकर अभिमान जे छै ओ चूर चूर भऽ गेलै। तकर बाद ओ माफी मांगऽ लगलखिन श्री गणेश जी कि हमरा माफ कऽ दिअ, हमरा ई श्रापसँ मुक्त कऽ दिअ। तऽ गणेश जी के हुनकर पश्चाताप देख कऽ दया आबि गेलनि और ओ कहलखिन कि हम माफ कऽ देलहुँ अहाँके, लेकिन हम पूरा तरहसँ श्राप मुक्त तऽ नहि कऽ सकै छी अहाँके। गणेश जी माफ तऽ कऽ देलखिन, लेकिन श्राप पूरा तरहसँ तऽ वापस नहि लेल जा सकै छै। इएह दुआरे गणेश चतुर्थी के आइए के दिन मिथिलाके लोकसभ जे छथिन ओ चन्द्रदेवके पूजा करै छथिन, कलंक मुक्त रहैके लेल पूजा करै छथिन। तऽ इएह चौरचन पाबनिके इतिहास रहै। आइए के दिन सुहागिन सब व्रतमे रहै छथिन आओर श्री गणेश आओर चन्द्रदेवके पूजा करै छथिन। मान्यता ई छै कि चन्द्रदेवके पूजा केलासँ चन्द्र दोषसँ मुक्ति मिलै छै। आओर पूजा जे छै एना मनायल जाइ छै कि साँझमे अङ्गनामे गोबरसँ अङ्गनाके नीपल जाइ छै आओर तकर बाद ओतऽ पूरी पकवान अलग अलग फल फूल सब रहै छै आओर ओ सबटा फल फूल आओर पूरी पकवान सबके चन्द्रदेवके दर्शन करायल जाइ छै आओर हुनका भोग लगायल जाइ छै आओर तकर बाद जे छै महिला सब अपन व्रत तोड़ै छथिन। तऽ इएह मान्यता आओर इएह इतिहास रहै चौरचन पाबनिके। उम्मीद करै छी कि अहाँ सबके वीडियो नीक लागल हैत। वीडियोके ज़्यादा से ज़्यादा शेयर करबै, कियाकि बहुत गोटे चौरचन पाबनि मनाबै तऽ छथिन लेकिन हुनका इतिहास नहि बुझल छै, मिथिलाके एतेक पैघ पर्वके बारेमे नहि बुझल छै। तऽ अहाँ सब जरूर वीडियोके शेयर कऽ देबै ताकि ज़्यादा से ज़्यादा लोग मिथिलाके लोक पर्वके बहुत नीकसँ बुझै। और साथ में वीडियो के लाइक कऽ के चैनल के जरूर सब्सक्राइब कऽ लेब, कियाकि एहने वीडियो सब हम आनैत रहब अहाँ सबके लेल। प्रणाम।